जोर लागल छै बुढ़िया देखबो नहि करै छै। आइ देखियौ केहन मन लगै छै। बाप रे, आ केहन मन होइ छै से कहू। हमरा ई कम दुख देलकै। हाँ, बाप रे बाप, आइ देखो अपने कोठी मुँह दए कऽ बोमिया छै, कानै छै। आइ तऽ हमर छाती जुड़ाइया। हे भगवान, बड ई हमरा कनेने रहै, कलपेने रहै। बाप रे बाप, आइ तऽ हमहूँ खल हँसै छियै। आइ तऽ बिछान पर जे हुक्का दै छै, हमर आइ हृदय जुड़ाइ छै। आइ केहन मन होइ छै, बाप रे बाप। ई बुढ़िया हमरा मार लागे गो, जर बोखार सब आयल छै। भरऽ लगलो हमरा जे दुख देलही तू, नहि तकर देलकै। साफल आइ भऽ जाइ छै। आइ देखी हमहूँ हँसै छियै। आइ आइ देखी हमरो छाती जुड़ा गेल। आइ कतऽ गेलौ बुढ़बा? मैया गे मैया, कनि पानि दिअ ने ये बुढ़िया। आइ तऽ हमरे असरा होइ छै बुढ़बा के सरकारी आ पानि ये देतौ। बुढ़िया, पौलका बात भूलि जाओ, कनि एना पानि दियौ ने। बाप, टोल पर घूमल फुरै छली, हाँ हाँ ही ही करै छली, कहै छली हमरा संगे दिन ककरो ना। देखे हमर दिन केहन घूमले। ई बुढ़िया हमर बात नहि सुनै छै। अखन तऽ घर वाला रहतियै, पानि नहि दियै, ई बुढ़िया नहि दै छै। अखनी कोई काम दै छ? आब मजा मारै के छलो तोरा ना? ए, की बजै छी बुढ़िया? चुप। बड़ी अखनी हमरे असरा हेतौ। जर लागल छै, अखनी कनि पानि दियौ ने। ओहि ना आब काम। ए, कनि पानि दियौ ने। ए, देबो पानि तानि? हमरा देने रह पानि? देब ये, दियौ ने ये। हाँ, हमरा जे हमर दिन जे रहै है, हमरा चूरू पानिओ देने रह। आ हमहूँ जाइ छियै अपना टाइल में बाजार घूमे ए, ओ कनि दिन पानि छै कि दियौ नहि ने ये। आ हमहूँ जाइ छियै बाजार घूमै लए। तो जे छै हमर दुला गेलै बाजार, चुमन करने हेतै कि की करने हेतै ता नहि लागै छै। बुढ़िया नहि देखै छै, दुलो गेल छै बाजार। बुढ़बा गेलै अभी तक नहि आयल छै। दुला गेलै बाजार, वो चुमन करके हेतै की करतै ता नहि लागै छै। यो बाबू, कतऽ गेल छलियै यौ? की भेल कनिया? हमरा ज्वर लागल छै। देखो, हमरो लग गेलै ये बखारा, अहूँ के लग गेलै। कहलिए कहलिए पुतोहु जाइ छै कनि सेवा करेबै। हमरा ज्वर लागि गेल। अहूँके बखार आइए लागि गेल, हमरो आइए लागि गेल। देखियौ, हम कहलिए जाइ छी कनि पुतोहु सेवो करब। आँय, छोड़ि दियौ यौ बाबू, छोड़ि दियौ, छोड़ि दियौ ने यौ। बुढ़िया चलि गेल टहले ला। भने चलि गेल छी, नहि तऽ फेर देखती तऽ। गोटिए तोड़ियो जे मान दिया, हमरा अपने बोखार लागि गेल यौ। यौ बाबू, अहाँके की भेल यौ? हमरो बोखार लागि गेल यौ, अहूँके आइए लागि गेल देखियौ। ओ यौ, लागि गेलै बगल, बुढ़िया चमक के भागि गेलै मतलब। भने भए गेलै हमरो। हम कहलियै कनि जाइ छी पुतोहु सेवो करत। डॉक्टरो जाउ, गोटिए दे, हमरो बोखार लागि गेल। छोड़ि दियौ, छोड़ि दियौ, नहि जादू नहि यौ। तोरा की करै छह? बोखार लागि गेलै। अखन तू ओकरा जाँतै छलह आ की कहै छै हमरा बोखार की लागि छै, गेलै। की भेलै कनिया? एते जे भेल तैयो लाज शरम नहि छह, लाज शरम नहि छह। लोक देखतऽ की कनि कहतऽ? सेवा किया नहि आँ? दिया? लोक देखतऽ की कहतऽ? ये मैया, किया ने हल्ला करै छियै? ओ तऽ पाप दाखिल छियै, हमे दाखिल छियै। आ जे शंखा जे करै छियै ने से कहियो नहि सोचू, ओ गलत भावना नहि सोचू, हमर बाप छियै, एना किया करै छियै अहाँ। आगे जे पहिले कहैत रही, जलबैत रही अहाँके, हम नहि बाप संगे कोनो रिश्ता हमरा नहि छै, बुझलियै? ए जिरुआ वाली, की भेलियै? हे आब चलो तोरा हे जे करऽ पड़तै ने, आ जतऽ लए जा पड़तै डॉक्टर लग, राजराज जाय पड़ै, विराटनगर जाय पड़ै, कते जेबै हम सब इलाज करै लए, बुझलह? नहि कानऽ, चुप। आब हम नहि सोचै छियै, हमर पुतोहु बड़ सुन्दर छलै हँ। आब हम आब एना नहि करबै हम। की आब हमहूँ बुझै लगलियै कि हमर पुतोहु बहुत बढ़िआँ छै, बुझलह? नहि कानऽ, चुप। जतऽ इलाज करबऽ पड़तै ततऽ हम इलाज करबै, बुझलह? आ कानऽ नहि। गे मैया, कनिया, नहि कानऽ ने तू, चुप ना, जतऽ पड़तै ततऽ जेबै। मैया, की भेलै तोरा? अपने टा पुतोह के देखै छी आ तोहर दोसर पुतोह छै हमर कनिया। मारैत मारैत जे छै टमाटरो से बेसी लाल करि देने छै गाल, ताहि दुआरे झाँपने छियै। ओहि पूछी तऽ पैसा देने रहियो 8,500, तब बकरी लए गेलियो, तू बकरियो लए लेली, अब कैसो हमर बुड़ि गेला। अच्छा सुन, पहिने एकरा हमरा इलाज कए के कनिया के आबऽ दे, जीरोगा वाली के, बुझली? आ तकर बाद तोरा हमरा पैसा देबो। देबी ना? हाँ, दे देबो तोहर पैसा। हो प्रकार से तऽ नहि देबी तऽ हमर कनिया जे आब मारता तब कर तोरा हम 4 ग्राम के पंच लाभ। हमर कनिया बेराम पड़ि गेल छै, एकरा ले छै कनि डॉक्टर इलाज मे, आ ओना से एबै ने तऽ तोरो दए देबो। कहै छी बेकार, हमरो बोखार लागि गेलो, बादमे बात करबै ने? हँ? हेतै। हँ, की करबी? कोना? तोरे गलती रह, तू तुरंत नहि गेली। हँ, हम तऽ चलि गेलियै तुरते या। आ पैसा तऽ खर्च कए कऽ पैदल तैदल बना। अच्छा, कोनो बात ना, हमर व्यवस्था करि कऽ फेर दए देबह ने? हँ। अच्छा, भेलै। हँ, जो दोसर ना बोला लब जो। नमस्ते दर्शक वृंद। दहेज, मिथिलांचल के दहेज सबसे बड़का भारी अखनी कैंसर रोग के तरह फैल रहल अछि और मिथिला में दहेज के चलते हरेक दिन एकटा बेटी जरैत अछि, फांसी लटकि के मरैत अछि, विष खा के मरैत अछि और बहु विवाह, अनमेल विवाह, गरीब के बेटी धनिक संगमे विवाह नहि होइए, लव करिके भागैए, विभिन्न प्रकारके घटना सब दहेजके चलते भए रहल अछि। दर्शकवृंद, ताहि हेतु अपने सबसँ सादर अनुरोध अछि, मिथिलाके दहेज मुक्त मिथिला बनाउ और दहेज प्रथाके उन्मूलन करू, दहेजके आइएसँ अलविदा करू। और दहेजके अलविदा अगर नहि करबै तऽ हमरा अहाँके समाजमे ई बहुत बड़का भारी भयंकर रोग बीमारीके तरह फैलतै। ताहि हेतु ई बीमारी हमरेटा घरमे नहि, अहूँके घरमे, सबके घरमे फैलतै और ई बड़का भयानक रूप लेतै। ताहि हेतु दर्शकवृंद, अपने सब सादर अनुरोध अछि, मिथिलाके दहेज मुक्त मिथिला बनायल जाय, स्वर्ग के तरह मिथिलाके लोक सब जीबै और अपन अमन चैन जीवन यापन नीक से होए। एतेक हेत हम अपने सबसे विदा भऽ रहलहुँ। नमस्कार, सुप्रभात। जँ ई सातम भाग अपनेके नीक लागल हैत तऽ अपने सब एम्हर ओम्हर ने एक बेर सब्सक्राइब जरूर करब, लाइक करब तो कमेंट करे ला नहीं भूलब, शेयर करबे टा करब। नमस्कार, मिथिला कल्चर से जुड़ल कार्यक्रम पचफोरना लऽ कऽ आबि गेल छी सातम भाग अपने सबके माझ, अपने सबके समक्ष, अपने सबके पर्दा के आगाड़ी कार्यक्रम पचफोरना। जहिना पचफोरना कार्यक्रम में अपने सब 5 रंग के स्वाद पाबै छी, तहिना एहि कार्यक्रम में 5 रंग के स्वाद खल खल बेरल छै। एहि स्वाद में तरुआ, भुजुआ, चटनी, पापड़, घी, मसाला सब प्रकार के भेटत। अपने सबका सुगंध और अपने सब खेने से, अपने सब देखने से मन प्रफुल्लित रह जात। अपने सबके कार्यक्रम पचफोरना, जाहिमे सास 32 आ पुतोह 36।